जय मिथिला जय जानकी। हम छी बी के ठाकुर, मिथिला स्टूडेंट यूनियन जिला प्रभारी नोएडा ग्रेटर नोएडा सँ। अहाँ सबक समक्ष एकटा बात राखऽ चाहब। मुद्दा इएह छै, अहाँ सबके अवगत छी, हमर सबके जे मेन मोटिव यऽ मिथिला राज्य, सब जतेक मैथिल समाज सब छै सब एकजुट छै, लेकिन दिल्ली एन सी आर के अंतर्गत हमर सबके एकजुटता एक होनाइ बहुत जरूरी छै। जे 45 लाख मैथिलके जे पावर छै ओकरा दर्शनाइ, ओहिमे से अगर मानि कऽ चलू 45 लाखमे से 1 लाख आदमी अगर रामलीला मैदानके घेर देतै ने, हमरा सबके जे जे मुद्दा छै ओ मुद्दामे हमसब बहुत जल्दी सफलता पेबै। मिथिला राज्यके लेल सब अग्रसर छै, सब अपना अपना स्तरसँ काज कऽ रहल छै, ओ मेन मोटिव भेलै हमर सबके। लेकिन नोएडा ग्रेटर नोएडाके अन्तर्गत एम एस यू के टीम निर्माण हेतु हमसब 14 तारीख के रवि दिन सांगठनिक बैसार करऽ जा रहल छी। ओहिमे अहाँ सब विशेष रूपसँ आमंत्रित छी। अहाँके कोनो दिक्कत हुए आबऽमे, नीचा अहाँके एड्रेस दऽ जा रहल अछि, सम्पर्क सूत्र सेहो छै, हमरो पहिल नंबर अछि एकटा सौरभ झा जी के, अहाँ सम्पर्क करू आओर आउ जरूर। अहाँ सबसँ विनती करब जे हमर सबके जे प्रवासी मैथिल सबके जे एकता छै ओकरा एक सांस्कृतिक रूप देनाइ बहुत जरूरी छै, एक संगठनके रूप देनाइ बहुत जरूरी छै। अहाँ सब आबू, जुड़ू। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी, जय एम एस यू।